प्रणाम, जय जय हो किशोरीजी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकी पर से आइ 70म चौकीबाजी अछि। आइ मार्चके 3 तारीख छै, सन् 2022, विक्रम सम्वत 2078 के फागुन मासक 19 गते, बृहस्पति दिन। आइ ग्याल्पो लोसार छियै नेपालमे, शेर्पा समुदायके नव वर्ष। नेपालके विविधताके बड़ा आनन्ददायक छै जे समुद्रके सतहसँ से 600 600-700 फीट ऊपर तराई मधेश आ 27-28 हजार ऊपर जाकऽ हिमालय क्षेत्र। तऽ ई विविधता जे छै से जीवनशैलीमे देखाइ छै, उत्सव सबमे देखाइ छै, व्यवहारमे देखाइ छै, सब चीजमे देखाइ छै। तऽ शेर्पा समुदाय हिमालय क्षेत्रके हुनका सबके नया वर्ष छै, तऽ नव वर्षके शुभकामना। किछु मित्र सब छथि, कहैत रहै छथि जे मैथिली तऽ बुझ्दिनँ तर तपाईँको चौकीबाजी कहिले काहीँ हेर्छु, तऽ हुनका सबके शुभकामना छनि। आ कोनो पर्व त्योहार तऽ सबके होइ छै, मानव समुदायके होइ छै, तऽ अहूँ सबके शुभकामना। तिब्बतन न्यू ईयर 2022 के ओ सब कहै छथिन तिब्बतेली समुदाय जे ई 2149 वर्ष छै, तऽ तासी देलेक लोसार 2149। एहिबेर तिब्बतन नया वर्षके हिसाबसँ या शेर्पा समुदायके लोसारके हिसाबसँ से जल व्याघ्र वर्ष कहै छै, year of the water tiger से छै। तऽ जलके स्वभाव शान्तता आ व्याघ्रके बाघके विकटता दुनूके जोड़ल कहल जाइ छै जे 40 वर्षके बाद, 40 नहि 60 वर्षके बाद, सन् 1962 कहाँदन भेल रहै जल व्याघ्र वर्ष, आ तकर बाद एहिबेर भेलैए। तऽ सबके शुभकामना। सन् 62 के यदि याद करबै तऽ कोनो बहुत बहुत नीक याद सब तऽ अपना सबके क्षेत्रके लेल नहि अइ, मुदा जे होइ ई नीक होइ से शुभकामना। रिकॉर्डिंग हम सदैव जकाँ साँझमे कऽ रहल छी आ अहाँ सब धरि पहुँचत आइ साँझोमे, नहि तऽ काल्हि सबेरसँ। आ देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधा अनुसार। एहिबेर हम सोचने छी जे यूक्रेन पर रूसके आक्रमण आ ओकर असरके बारेमे किछु चर्चा करब। नेपालमे जे MCC विवाद बुझू ने अखनके लेल किछु समाप्त भेलैए तकरो किछु चर्चा करब। आ भारतमे जे प्रादेशिक निर्वाचन उत्तर प्रदेशमे छै, आब अन्तिम चरणके बाँकी छै, तकरो बारेमे किछु चर्चा। आ जनकपुरमे आइसँ जे जनकपुर साहित्य महोत्सव शुरू भेलैए तकरे मादे किछु साहित्यके चर्चा सेहो। आ बाँकी तऽ जे छै से सब छैहे। मैथिली साहित्यके निधि लिली रे रहथिन, हुनकर श्रद्धांजलिके शब्द, श्रद्धांजलिके किछु शब्द आ एकटा अनुवादकके भूमिका बड़ा महत्वपूर्ण होइ छै। अंग्रेजी साहित्यके विद्वान त्रिभुवन विश्वविद्यालयमे रहल मुरारी मधुसूदन ठाकुर, हुनको देहान्त भऽ गेलनि, हुनको बारेमे किछु चर्चा करब। आ समय रहल तऽ श्रोता प्रतिक्रिया जे किछु 2-4टा छल तकरो बारेमे चर्चा करब। एहि बीचमे हम श्रोता प्रतिक्रिया पर टिप्पणी केनाइ छोड़ि देने छलियै, आ आइ देखै छियै केना समय रहैए तकर बाद। तऽ सबसँ पहिने तऽ शुरू करी यूक्रेनमे रूस जे आक्रमण केलकैए तकरे बारेमे। तऽ ई व्लादिमीर पुतिन जे छथिन रूसके राष्ट्रपति, स्ट्रॉन्ग मैन कहै छै अंग्रेजीमे, राष्ट्रपतिए नहि सर्वे सर्वा जकाँ रूसीके, हुनका बुझाइ जेना दिमागमे लगै छै जे नहि रसियाली साम्राज्य जारके साम्राज्य रहै, ओकरे निरन्तरता सोवियत संघ देलकै, ओकरा जेना पुनर्स्थापना करऽके एकटा सपना होइ नेपोलियन बनऽके हिटलरसँ तुलना किछु लोक कऽ रहल छै, लेकिन हमरा विचारमे अखने से कऽ देनाइ किछु उचित नहि लगैए। भू राजनीतिके अपन अपन होइ छै आ युद्धमे प्रचार दुष्प्रचार तऽ चलिते टा रहै छै। हमरा जेना लगैए जे ओ एकटा बड़का इतिहासमे नाम लिखाबऽके, बड़का आदमी बनऽके बड्ड खतरनाक भऽ जाइ छै ओहन लोकसभ। आ यूरोपियन यूनियनके निरीहता देखियौ, बेर बेर तकै छै अमेरिका दिस, आ अमेरिका अपने इनवर्ड लुकिंग अंग्रेजीमे कहै छै जे अपने भीतर देखऽके लागल जे हम तऽ एकटा टापू जकाँ छी, हम तऽ सुरक्षित छी, बाहर हम कतेक हस्तक्षेप करियौ। इराकमे मुँह देखाबऽ लायक नहि रहली, लीबियामे मुँह देखाबऽ लायक नहि रहली, ईरानमे मुँह देखाबऽ लायक नहि रहली, अफगानिस्तानमे मुँह देखाबऽ लायक नहि रहली, वियतनाममे मुँह देखाबऽ लायक नहि रहली। तऽ जतहि जाइ छी ततहि बेइज्जत होबऽसँ, हस्तक्षेपसँ बची, ताहि किसिमके अमेरिकाके भावना छै। प्रथम विश्वयुद्ध, द्वितीय विश्वयुद्ध किसिमके अमेरिका एखन नहि रहि गेल छै। व्यापारिक शक्ति बूढ़ भेल जाइ छै अमेरिका ओ आब आ बूढ़ भेलापर जे ऊर्जा रहै छै ने से कम भऽ जाइ छै। आ यूरोपियन यूनियनके निरीह जकाँ जे ओ बेर बेर तकै छै अमेरिका दिस। दक्षिण एशियाके बात करब तऽ नेपाल आ भूटान तऽ यूक्रेनके पक्षमे ठाढ़ भेलैए, मुदा पाकिस्तान, बांग्लादेश, चीन, भारत सब जे छै से की कहबै जे अपनाके एहिसँ जेना अलग राखि कऽ जे कि प्रकारान्तरसँ रूसके समर्थन जकाँ छै ताहि किसिमके देखा रहल छै। अपना सबसँ सामान्य व्यक्तिके जीवनपर कहबै जे की प्रभाव पड़तै तऽ पेट्रोल डीजलके दाम बढ़बे टा करतै। कैला तऽ बहुत बड़का उत्पादक पेट्रोलियम पदार्थके रूस रहल छै, आ जखने ओकर दाम बढ़तै तऽ सब चीजके दाम बढ़त, किया तऽ यातायात खर्च जे बढ़ि जाइ छै, ढुआनी खर्च जे बढ़ि जाइ छै तऽ दाम बढ़ै छै। आ मौकाओ भेट जाइ छै व्यापारी सबके एहन समयमे दाम बढ़ाबऽके। गहूँमके बड़का उत्पादक यूक्रेन सेहो, रूस सेहो, खास कऽ कऽ सूर्यमुखी तेलके दाम तऽ बहुते बढ़ऽके सम्भावना, तऽ खाद्य पदार्थके दाम सेहो बढ़ऽ सकैए। काजके अवसर पर एकर असर पड़ऽ सकैए, बेसाह महग भऽ जेतै, जीवन कठिन हेतै। कहुना कहुना तऽ कोविड महाव्याधिसँ मारल लोक सब निकलऽके कोशिश कऽ रहल छी, आ ई एकटा आओर धक्का। पता नहि ई भू राजनीतिके कोन दिशा, आदमीके दिमागमे की सोच अबै छै, की सोचि कऽ व्लादिमीर पुतिन एहन समय देख कऽ आक्रमण केने हेतै, बड़ा किछु कहनाइ मुश्किल। आ हम अहाँ तऽ की कऽ सकै छियै? साधारण आदमीके यदि प्रार्थनामे कोनो शक्ति हेतै तऽ प्रार्थना करू जे युद्धके जल्दीसँ जल्दी अन्त होइ। दोसर वार्ताके लेल बेलारूस पहुँच गेल छै यूक्रेनके प्रतिनिधि, रूसके प्रतिनिधि सेहो पहुँचऽके बात छै। आब देखियौ केना की होइ छै। हम एक दूटा लिंक, एकटा लाइव अपडेट करऽवला लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्समे राखि देने छी। किछुके प्रतिक्रिया रहल जे लिंक देने सुविधा रहै छै, यूट्यूबेके लिंक नहि चाही, औरो तऽ हम धऽ देने छी। आ ओना तऽ हिन्दीमे कहै छै ने जिसकी लाठी उसकी भैंस वाला बात छै, तऽ रूस मजबूत छै, ओ अपन भैंस बनाबऽ चाहै छै, लेकिन थेथर पानी जकाँ कि पंच परमेश्वरके सब बात मानलहुँ मुदा खुट्टा एहिठाम गराएतै, आब से वाला बात देखियौ ने। संयुक्त राष्ट्र संघके साधारण सभासँ रूस के विरुद्धमे वक्तव्य एलैए। लगभग 150 देश, 200 किछु कम देशमे रूसके विरोधमे ठाढ़ भेलैए, मुदा भीटो शक्तिवला राष्ट्र छै, ओकरा के की कऽ लेतै? तब ई बड़ा विवादित जकाँ। आ भू राजनीतिके एकटा बात, नेपालमे MCC विवाद जे छलैए ने से तत्कालके लेल प्रतिनिधि सभासँ व्याख्यात्मक टिप्पणीके साथ पास भेल, तऽ भऽ सकैए आब कार्यान्वयनमे जाइ। आ व्याख्यात्मक टिप्पणीके महत्व की छै, कहै छै ने नेपालीमे एकटा कहबी छै जे नाकके अहुना पकड़ सकै छियै आ एना कऽ हाथ घुमा कऽ सेहो नाक पकड़ सकै छियै। तऽ ई हाथ घुमा कऽ नाक पकड़नाइ व्याख्यात्मक टिप्पणीमे जे बात छै से तऽ ओहुना ओ जे समझौता छै ओहिमे छैहे, तऽ ओकरा कहऽके कोन जरूरी। लेकिन कहै छै ने जे भोजके पाँतिमे तऽ हम बैस जेबो हो, मुदा हमरा सबके पात किछु मोटगर भेटय। अभी पात मोटगर पातर नापि कऽ केओ थोड़े देखै छै। चीन सोचलकै होइत भोज खाए दै छियै, एखन देखै छियै पचाओत कोना। तऽ ई भू राजनीतिमे फसल MCC से नेपालमे देखायल। प्रथम शीत युद्ध सन 1945 के आसपास द्वितीय विश्व युद्ध के समाप्ति के बाद शुरू भऽ कऽ आ अफगानिस्तानमे मुँहकी खाय पड़लै सोवियत संघके, तऽ ओकर विघटन तक सन 1988-89 तक रहलै। अभी बुझाइए जेना द्वितीय शीत युद्ध, शीत युद्ध 2 शुरू भऽ जेतै, जे शीतकालीन ओलम्पिक जे भेलै चीनमे, तऽ तकर बाद व्लादिमीर पुतिन आ शी जिनपिंग चीनके राष्ट्रपति दुनूके बैठकके बादसँ दूटा ई बड़का शक्ति, अमेरिका बाहेकके बड़का शक्तिके जे वार्ता भेलै तेकर असर आबऽवला दिन सबमे देखा सकैए। तऽ कथी कहै छै जे हाथी दूटा आलिंगन करे तऽ आ लड़ाइ करे तऽ घास तऽ जे छै से तऽ दबाएबे करतै, मिचाएबे करतै। तऽ से भऽ गेल छै गरीब देशके, छोट देश सबके हालत। शीत युद्धमे जहिना पहिल शीत युद्धमे हालत खराब रहलै आ तहिना दोसरो शीत युद्धमे हेतै। युद्धके मारक हथियार ओकर बाजार बढ़तै, बड़का बड़का व्यापारी सबके व्यापार बढ़तै, बैंकके, इंश्योरेंस कंपनीके व्यापार बढ़तै, आ हमरा अहाँके जे मेहनत कऽ कऽ गुजारा करऽवला तिनका सब पर काजके अवसरके ओहिपर दबाव पड़तै, जीवन शैली किछु कठिन हेतै। तऽ प्रार्थनामे दम छै, कहै छथिन ईश्वर, किशोरी जी तऽ सबके सुनै छथिन, तऽ किशोरिये जीके प्रार्थना। आ तेसर बात हम जे करऽ चाहल छलहुँ हँ जे एकटा यदि भू राजनीतिक दबाव छै तऽ दोसर क्षेत्रीय अर्थ राजनीति के दबाव छै। भारत में जे हिंदुत्व के राजनीति, घृणा के राजनीति घर कऽ रहल छै, तेकर चलते दक्षिण एशिया में अस्थिरता होबऽ के जे संभावना दिनानुदिन बढ़ि रहल छै। अंतर्राष्ट्रीय स्तर पर तऽ भारत के लगभग पराया स्टेट कहै छै अंग्रेजी में, जे अछूत देश जकाँ बना कऽ से हिंदुत्व सत्ता राखि देने छै। अंतर्राष्ट्रीय मंच पर भारत के खासे महत्व तक नहि रहि गेल छै। जेनाकि पुतिन आ शी जिनपिंग के बैठक में ओ सब चर्चा ऑकस के केलखिन। ऑस्ट्रेलिया, यूनाइटेड किंगडम आ यूनाइटेड स्टेट्स के बीच में जे सहमति छै, लेकिन ई क्वाड क्वाड जे चिचियाइ छलखिन हँ मोदी जी आ एस जयशंकर, तकर चर्चा तक नहि। ओकरा भारत के चुनौती नहि केओ बुझै छै। भारत के संभावना से जेना आब मुँह मोड़ि लेने होइ, किछु समय लागै जे आब भारतो के कंट्री टू बी काउंटेड, एकटा देश जकर महत्व हेतै, ताहि किसिमके जे स्थिति बनल रहै ततऽसँ एके बेर धसा कऽ लगभग कोनो अंतर्राष्ट्रीय सूचकांक लऽ लिअ, इंडेक्स लऽ लिअ, तऽ भारतके नाम नीचाँसँ देखऽ पड़ै छै, ऊपरसँ आब नहि भेटत, ओ कतहु नहि भेटत। तऽ तेहन, लेकिन ई उत्तर प्रदेशमे जे खास कऽ कऽ निर्वाचन छै, दिल्लीके रास्ता तऽ उत्तर प्रदेश भऽ कऽ जाइ छै। देखबे करै छियै जे बिहार प्रधानमंत्री बनाबऽमे भूमिका होइ छै किंग मेकरके। अहाँ यदि राजनीतिक इतिहासमे रुचि रखैत होयब तऽ चंद्रशेखरके प्रधानमंत्री बनाबऽमे, VP सिंहके प्रधानमंत्री बनाबऽमे, मोरारजी देसाईके प्रधानमंत्री बनाबऽमे जयप्रकाश नारायणके भूमिका, चंद्रशेखर वी पी सिंह के प्रधानमंत्री बनाबऽमे, आइके गुजरालके प्रधानमंत्री बनाबऽमे लालू प्रसाद यादवके भूमिका, बिहारके भूमिका होइ छै, लेकिन बनै छै उत्तर प्रदेशके आओर बाहर कतौके बनो, लेकिन बिहार मार्जिनल भऽ कऽ रहि जाइ छै। तहिना उत्तर प्रदेशके चुनाव तऽ पंजाबोमे छै, चुनाव उत्तराखंडमे सेहो छै, तऽ से सब जे छै से छैहे, लेकिन उत्तर प्रदेशके निर्वाचन महत्वपूर्ण छै। तऽ ई हिंदुत्वके चंगुलसँ भारतके निकलनाइ कठिन तऽ बुझाए पड़ि रहल छै, मुदा निकलतै नहि हिंदुत्वके चंगुलसँ तऽ भारतके हित नहि हेतै, आ भारतके हित नहि हेतै तऽ दक्षिण एशियामे ककरो हित नहि हेतै। भारतेके एकटा देश छै जे दक्षिण एशियामे अफगानिस्तान बाहेक बाकी सबसँ सिमाना जोड़ल छै, आ दोसर कोनो दूटा दक्षिण एशियाली देशके, पाकिस्तान अफगानिस्तानके यदि छोड़ि दियौ तऽ दोसर कोनो दक्षिण एशियाली देशके सिमाना एक दोसरसँ जोड़ल नहि छै। तऽ ई केंद्रीयता जे छै भारतके, ओहि केंद्रीयताके चलते भारतके जाधरि नीक नहि हेतै, दक्षिण एशिया अपन गरीबीसँ, अपन जे एतेक पिछड़ल छियै ओहिसँ निकलनाइ से मुश्किल छै। अब चली आइके चारिम विषय पर, जनकपुर के बात छै। जनकपुर साहित्य महोत्सव के तेसर संस्करण आइ से शुरू भेल हेतै, काल्हि छै, परसू छै। हमहूँ जा रहल छी ओना परिचर्चामे, लोकतंत्रसँ सम्बन्धित एकटा परिचर्चामे सहभागी होबऽके अइ। आ अहाँ सब यदि देखने हेबै तऽ ओहिमे बहुत किछु छै। खगेन्द्र संग्रौलाके, खगेन्द्र दाईके हुनकर एकटा अपन छलनि हँ जे मधेश साहित्यसँ हुनकर सम्बन्ध किसिमके आइ छलै हँ, तऽ हम नहि पहुँचलहुँ, सुनऽके हमरा मौका नहि भेटल। यूट्यूब पर हेतै तऽ कखनो फुर्सतमे देखऽके हम सोचने छी। लेकिन कहबै जे छै जनकपुरमे छै एकर, लेकिन एकरा मैथिलीसँ कोनो लेना देना नहि छै। भले ही आयोजकमे एकटा मिथिल नाम मिथिला फाउंडेशनके छै, लेकिन मैथिलीसँ किछु लेना देना नहि छै। ताहि दुआरे एकरा कहल गेल छै मधेश आ मधेशके संस्कार आ संस्कृतिके देश भरि फैलाबऽके उद्देश्यसँ आयोजन भऽ रहल छै। तऽ ई नितान्त प्रवर्धनात्मक आयोजन छै, प्रायोजकके हित प्रधान छै, प्रचारात्मक छै। आ जहाँ तक साहित्यके बात कहबै तऽ आब साहित्यमे की नहि छै, साहित्य ककरा कहबै। आब जेनाकि हम खिड़कीसँ बाहर एखन तकलियै आ हम एकटा कोनो मानि लिअ वाक्य बना देलियै, आंगनमे पसरल अन्हार, चद्दर तानि भेलहुँ बाम करोट, चानक इजोत चानि पर पड़ल, इजोरिया काल्हि शुरू भऽ जेतै। आब लिअ एकरा की कहबै, छन्दमुक्त कविता कहबै। ऊपर हम आइके तिथि मिति धऽ देबै आ व्याख्या करबै जे हम काठमाण्डूके एहि स्थानपर छी, अखन कुकुर सेहो भूकि रहल छै, बाहर सड़क पर केओ निकलि रहल छै, तऽ ओकरा निबन्धके रूप देल जा सकैए। कोनो व्यक्ति पात्रके धऽ कऽ ओकर भावना आ अन्तर्द्वन्द्वके वर्णन किछु कऽ दियौ तऽ कथा बनि जेतै। पात्र सबके मनमे खेलाइत पात्र सबके बीचके अन्तर सम्बन्ध, परिवेश, परिस्थिति सब राखि कऽ उपन्यास बनाओल जा सकैए। तऽ ई कहल गेल छै ने जे सब केओ साहित्यकार छै, व्यक्त करयके क्षमता जे छै से प्रतिभा आ परिश्रमके संयोजनसँ अबै छै। आ प्रतिभा कहबै फेर कतऽसँ अबै छै, तऽ प्रतिभा परिवेशसँ अबै छै। केहन परिवारमे छी, केहन संस्कार लऽ कऽ आयल छी, केहन संस्कृति भेटल, बच्चामे केहन बात सब सुनऽ ला भेटल, पढ़ऽ लिखऽके अवसर भेटल कि नहि। परिश्रम छै जे एकटा अपन अध्ययन केहन रहल, कतेक देखऽ सुनऽके अवसर भेटल, कतेक फुर्सति अइ चिन्तन करऽके, सेहो तऽ एकटा बात छै ने। तऽ सब बातके लऽ कऽ स्रोतके सेहो बात भऽ जाइ छै। तऽ कहै छै जे साहित्यकार छै, तऽ ई एहि बात पर बहुत बहस भऽ रहल छै। किछु लोक विद्वान सब की कहऽ लागल छथिन जे साहित्यके अर्थ एतबे नहि छै जे लिखल गेल छै। हमहूँ तऽ किछु अङ्कमे, किछु ब्लॉगमे एहि बातके चर्चा कयने छी जे जहिया अक्षर नहि रहै तहियाके साहित्य की रहै। अक्षर बहुत पुरान तऽ नहि छै मानव सभ्यतामे, तहियो तऽ किछु छलै होइत, लोक बाजै छलै होइत। तऽ कहल जाइ छै जे साहित्य जे लिखल छै ततबे नहि छै, जे बाजल जाइ छै सेहो साहित्य छै, जे व्यक्त कयल जाइ छै विभिन्न तरीकासँ सेहो साहित्य छै, जे आविष्कार कयल गेल छै सेहो साहित्य छै। तऽ से तकरा लेबै तऽ नक्शा साहित्य छै, गुरु सबके उपदेश साहित्य छै, कॉमिकके जे किताब उल्टा कऽ देखै छियै तऽ ओहो साहित्य छै, कार्टूनमे साहित्य छै। बड़का उपन्याससँ बेसी बात एकटा छोटका 2 इंचके कार्टूनमे देखऽ ला भेट जायत। नेताजी सब भाषण करै छथिन ओ साहित्य छै। अहाँ कोनो चित्र देखै छियै साहित्य छै। देखियौ ने, हम आइ पैदल यात्रामे निकलल छलहुँ तऽ एकटा पन्ना सड़कपर से उड़ै छलै। हम उठा कऽ कात कऽ धऽ देलियै जे पैर नहि लगै। हवा बहै छलै, फेर उड़ि कऽ हमरे लग आबि गेली, फेर हम उठा कऽ धऽ देलियै। हम वाकसँ लौट कऽ अबै छलहुँ तऽ फेर देखलियै जे ई तऽ हम ई उठा कऽ आनि लेलियै जे भऽ सकैए ई महिलाके बारेमे हमरा कोनो जानकारी नहि अइ, भऽ सकैए प्रकृति हमरा चाहैए जे एहिके बारेमे हम किछु बाजी या लिखी, तऽ बाजऽवला काज तऽ कैए देलहुँ। तऽ एकटा एहि चित्रमे कतेक साहित्य छै। कहल गेल छै जे हिनकर जन्म कतऽ भेल हेतै, विवाह कतऽ भेल हेतै, बाल बच्चा की भेल हेतै, हिनकर जीवनके संघर्ष की हेतै, तकरा सबके यदि बुनियौ तऽ साहित्य बनतै। सन् 2016मे ताहि दुआरे साहित्यके नोबेल प्राइज, साहित्यके सबसँ बड़का संसारके जे पुरस्कार छै से गायक आ गीतकार बॉब डायलनके भेटलै ने। तऽ ताहि दुआरे जे सब अहाँ चर्चा करैत रहै छियै जे ई साहित्य सम्मेलनमे राजनीतिके बात किया, लोकतंत्रके बात किया, भोजनके बात किया, पर्यटनके बात किया, तऽ ई सब साहित्य छै। जे चायके दोकान पर बैस कऽ गप मारै छी आ पानके दोकान पर गप करै छी, ओना पीक फेक कऽ जे कलाकृति बनि जाइ छै ओकरा हम साहित्य नहि कहब, लेकिन जे चर्चा होइ छै से जरूर साहित्य छै। तऽ ई साहित्यके बात करैत करैत एकटा मैथिली साहित्यके निधि छलखिन लिली रे कहि कऽ, देहान्त भऽ गेलनि हुनकर। हमरा किछुए दिन पहिने हुनकर एकटा शब्द श्रद्धांजलिके कार्यक्रममे सहभागी होबऽके मौका भेटल। हम कहैत रहै छी जे हमर मैथिली साहित्यके ज्ञान एतेक कम अइ जे हम मैथिली साहित्यके बारेमे टिप्पणी करऽमे डराइत रहै छी, अध्ययन करऽके मौका नहि। आब जेना देखियौ ने, जनकपुरमे मैथिलीके कोनो किताब जे खरीदऽके होय तऽ कतऽ जेबै ओना अहाँ? पहिने एकटा रेलवे स्टेशन पर किताब रहै छलैए तऽ मैथिलीके कलकत्तासँ लऽ कऽ दरभंगासँ पटनासँ प्रकाशित होबऽवला कमसँ कम पत्रिका सब भेट जाइ छलैए। अखन एकोटा से बाँकी जानकी पुस्तक भण्डारमे भेट जाइ छलैए, मजदूर पुस्तक भवनमे भेट जाइ छलै, अखन एकोटा नहि छै। ओना मैथिलीएके की बात करबै, राजधानी छै, प्रदेशके राजधानीमे कमसँ कम एकटा तऽ एहन जगह होइ। मुख्यमंत्री जी बड़ा पढ़ऽमे रुचि राखऽवला लोक छथि, तऽ मुख्यमंत्री जीके लागनि जे हम जाकऽ नया कोनो किताब निकललैए हिन्दीके चाहे अंग्रेजीके नेपालीके देख कऽ दूटा किताब उठाबी, एहन एकटा किताबके दोकान होइ जाहिठाम ओहिठामके प्रोफेसर साहब सब पत्रकार सब जाइत होथिन, ओहिठाम बगलमे कतहु बैस कऽ एक कप चाय पीबी, कॉफी पीबी, लस्सी पीबी, एकोटा जगह नहि छै। आब राजधानी भेलैए, भऽ सकैए किछु दिनके बाद हेतै, तऽ हमरा ज्ञान नहि अइ। लेकिन लिली रे भद्रलोक परिवारसँ छलखिन, नैहर रामनगर पूर्णियामे, पिता वरिष्ठ पुलिस अधिकारी रहथिन, सासुर दुर्गागंज कटिहार, पति प्रतिष्ठित चिकित्सक। हुनकर शैलीके बारेमे कहल जाइ छै जे कथोपकथन शैली डायलॉगिक किसिमके, ताहि किसिमके, लेकिन मनोभावके चित्रण सेहो ओतबे नीक आ बिम्बात्मक भाषाके प्रयोग जेकि मैथिलीमे एकटा अपन समयमे पथ प्रदर्शक रूपके रूपमे रहल होइ। हुनका मरीचिका उपन्यासके लेल साहित्य अकादमी पुरस्कार भेटल। नक्सल पृष्ठभूमि मे लिखल पटाक्षेप किछु बेसी चर्चित, तऽ शब्द श्रद्धांजलि। आ कहल जाइ छै जे साहित्यकार तऽ अमरत्व अमृत नहियो कहियौ तऽ जाधरि आखर रहतै, पुस्तक रहतै, पुस्तक पढ़ऽवला लोक रहतै, तऽ हुनका तऽ याद कयले जेतै। मुदा श्रद्धांजलि छै छनि। दोसर एकटा अहिना शब्द श्रद्धांजलि सिंहवाड़ा स्टेटमे जन्मल प्रोफेसर मुरारी मधुसूदन ठाकुर जीके। ओ काठमाण्डूमे त्रिभुवन विश्वविद्यालयमे सेहो काज केने रहथि। हमरा याद अइ हुनकर नामक चर्चा एक बेर हमर सम्बन्धी प्रोफेसर डॉक्टर वीरेंद्र मल्लिक, हुनको देहांत कोविडके समयमे अमेरिकामे भेलनि। हम एक बेर इच्छा रहै जे हुनका बारेमे चर्चा करी। शिक्षा शास्त्रके प्राध्यापनमे आ विस्तारमे हुनकर बहुत बड़का भूमिका रहल छनि, तऽ ओहो एक बेर चर्चा कयने रहथिन हुनका प्रोफेसर मुरारी मधुसूदन ठाकुर जीके बारेमे। आ ओ रहै छलथि अवकाशके बाद। हमर युवा मित्र छथि पत्रकार आ लेखक शंकरसन ठाकुर, हुनके हुनकर भतीज छलखिन मुरारी मधुसूदन ठाकुर जीके, हुनके ओहिठाम दिल्लीमे रहै छलथि, ओतहि देहान्त भेलनि हुनकर। काज अंग्रेजीके विद्वान छलाह, लेकिन हुनकर अनुवादमे हुनकर योगदान छनि। तऽ ई दुनू बात पर हम दूटा तऽ कहलहुँ। तऽ एकटा लिली रेसँ जुड़ल मार्च 8के तऽ कहै छै जे महिला दिवस, अन्तर्राष्ट्रीय नारी दिवस। ओना मार्च महीना भरिके नारी महीना, ओना हम ई दिवस आ महीनासँ ओतेक सहमत नहि छी कि बाँकी 11 महीना आ मार्चके बाँकी 29 दिन नारी दिवस नहि हेतै, नारी महीना नहि हेतै, से बात नहि छै। लेकिन एकटा अवसर जे भेट जाइ छै चर्चा करऽके, तऽ नारी लेखनके चुनौतीके बारेमे देखियौ। एक तऽ पढ़ाइमे पिछड़ल, दोसर की भऽ जाइ छै जे नारीके जे सबसँ उत्पादक वर्ष होइ छै से जीव विज्ञानके दृष्टिकोणसँ बाल बच्चा आ पढ़ाबऽ लिखाबऽके बढ़ाबऽके तकर जिम्मेदारी सेहो पड़ि जाइ छै, आ उएह समय होइ छै आओर कैरियर बनाबऽके। तऽ पत्रकारितामे देख लियौ, चाहे आब तऽ किछु देखाय लगल, मुदा लेखनमे जकर जाहिके लेल तपस्या जकाँ अध्ययन चिन्तन, नारी दार्शनिक, नारी प्रकाण्ड विद्वान विदुषी, ओ दोब्बर चुनौतीके पार कऽ कऽ, ताहि दुआरे हम कहै छी जे लिली रेके बारेमे यदि चर्चा करबै तऽ हुनकर जे योगदान छै ओकर महत्व दोसरके तुलनामे किछु बेसी भऽ जाइ छै, जे एते सब करितोमे तकर बादो दूटा बच्चाके ओ एकटाके प्राध्यापक बनौलखिन, दोसर सेहो अहिना कोनो उच्च पदपर, आ हुनकर पति डॉक्टर, परिवार एकटा विस्तृत परिवार। हुनका बारेमे सविता झा खान कहने रहथिन जे मुँहपर समदाउन आ हाथमे शैम्पेन, तऽ आधुनिकता आ परम्पराके ओ सम्मिश्रण लेने ताहि किसिमके व्यक्तित्वके रूपमे चर्चा केने रहथिन। तऽ कतेक चुनौतीके सामना कऽ कऽ स्थापित भेलथिन। दोसर बात तऽ फेरसँ श्रद्धांजलि। दोसर यदि प्रोफेसर मुरारी मधुसूदन ठाकुरके बात करब, अनुवादके चुनौतीके बात करब, खगन दाइ सेहो बहुत अनुवाद करै छथिन, केने छथिन, करेने छथिन, आब किछु कम कऽ देलखिन हँ, बहुत अनुवाद केने छथिन। तऽ ई अनुवादके चुनौती फेर ओहिना छै। जनकपुरके लेल नवराज पराजुली नेपालीके युवा कवि, ओना कविके युवा वृद्ध नहि कहल जाइ छै, कवि कवि होइ छै। बीज वाक्यके निर्माण केनाइ अपने आपमे कठिन काज छै। तऽ हमरा कहलथि जे हमरा एकटा कविता से जनकपुरमे पढ़ऽके एकटा अनुवाद कऽ देल जाउ। तऽ काल्हि साँझमे यदि अहाँ सब जनकपुरमे छी तऽ जायब सुनब, साँझमे शायद हुनकर कविता वाचन हेतै। ओ मैथिलीवला वाचन करथिन कि नहि से हम नहि कहब, लेकिन हमरा अनुवाद करऽ कालमे लागल जे किनिएको एकटा शब्द छै नेपालीमे, तऽ ओकरा बेसाहल कहबै कि खरीदुआ कहबै आ कि नया एकटा शब्द बनायबै। किनिएकोमे बाजारवला बात आबि जाइ छै जे बाजारके शक्ति, अर्थशास्त्रके बात, खरीदारके शक्तिके बात होइ छै। तकर बाद यदि ओ वस्तु छै किनिएको तऽ ओकर उपयोगिताके बात होइ छै। बेसाहल कहियौ तऽ बिकाइत रहै, खरीद लेलियै, दैनिक आवश्यकताके वस्तुके बात होइ छै। खरीदुआ कहियौ तऽ ओहिसँ कनि लगै छै जेना ओकरा अहाँ कनि नीचाँ देखा कऽ कहि रहल छियै। तऽ कीनल कहियौ तऽ ओ ओकर गेयता जे कहै छै, शब्दके अन्तर्निहित सङ्गीत ओहिमे नहि आबै छै, तऽ ओकरा केना अनुवाद करबै? से ई कविताके अनुवादके चुनौती। आ से जे कहबै से पद्यके बात नहि छै, गद्योमे चुनाव अनुवाद करैके चुनौती ओतबे रहै छै। तऽ से छै। आब श्रोता प्रतिक्रिया पर जाइ। फेर अहिना डॉक्टर सोहन शाह कहलनि जे कनि पुस्तकके चर्चा सेहो होइ। आब पुस्तकके चर्चा करऽके लेल ई जे फॉर्मेट छै चौकीबाजीके, जे मोनमे लगैए से सब बात कऽ लिअ, एहनमे पुस्तक चर्चा कनि गम्भीर जकाँ भऽ जाइ छै। फेर पुस्तक चर्चाके लेल समयके सेहो कनि, तब तक की पुस्तकेके बारेमे चर्चा करी? फेर दोसर बात की छै जे पुस्तक चर्चामे कोन किसिमके पुस्तकके लऽ कऽ उठाबी? तऽ हुनका सन सन डॉक्टर शाह सन सन विद्वान सबके चाही जे एक किसिमके मैथिलीमे अहिना पुस्तके चर्चाके बारेमे अलगसँ से एकटा कार्यक्रमे बना कऽ चलाबी। से यदि रहतै तऽ ओ उपयुक्त रहतै। ओना हम डिसमिस नहि कऽ रहल छी एकरा, हम खारिज नहि कऽ रहल छी। मौका भेटत तऽ कोनो कहियो किताबोके बारेमे जरूर चर्चा करब। दोसर एकटा प्रतिक्रिया छल जे भाषाके प्रयोगके बारेमे जे सर 69 नहि कहल भेलै। आब देखियौ, 69 मोनमे रहितो नहि आबै छै। भाषा जे छै ने प्रयोग, ओना तऽ कहै छै जे एक बेर साइकिल सीख लिअ तऽ कहियो नहि बिसरै छै, लेकिन जे स्वाभाविक रूपमे आबऽके बेसी प्रयोग होबऽवला शब्द सब नहि बिसराइ छै। पानि नहि बिसरेतै, अन्हार नहि बिसरेतै, इजोत नहि बिसरेतै, मुदा 69 तऽ बहुत बेसी प्रयोग नहि होइ छै ने ध्यानमे। हमर श्रीमती जी कहलखिन जे पुरको साल अहाँ खमहरुआ बिसरि गेल रहियै, तरुल कहि देलियै, ओहू बेर अहाँ खमहरुआ बिसरि गेलियै। तऽ खमहरुआ शब्दके प्रयोग करयके हमरा मौका कतेक भेटैए, कानमे ई शब्द कतेक सुनाइए। आ मैथिलीके पढ़ऽके अवसर तऽ एकटा विदेह बड़ा ठाकुर जी छथि, गजेन्द्र ठाकुर जी, कृपा कऽ कऽ पठा दैत रहै छथि। ओ एकटा बाहेक पढ़ऽके तऽ हमरा मैथिलीमे खासे बहुत किछु नहि अइ। पुरान 2-4 टा किताब अइ, बिछल कथा, हरिमोहन झा जीके संग्रह जे छै से, तऽ आब ओतबे ओतबो पढ़ि कऽ कहै छै जे किताब कोनो पढ़ऽ लायक छै तऽ ओ बेर बेर पढ़ऽ लायक छै, तऽ पढ़ै छी, लेकिन ओकर ओतेक बेसी अभ्यास नहि भेलाके कारणसँ। आ तेसर एकटा श्रोता दर्शकके प्रतिक्रिया जे आइ काल्हि 7-8 मिनटसँ लम्बा यूट्यूबमे के देखै छै, बहुत लम्बा नहि भऽ गेलै, से 7-8 मिनटके कऽ दैतियै तऽ नीक रहितै। हमर कार्यक्रमके बारेमे एतेक सोचै छी, बहुत बहुत धन्यवाद। एहिसँ बेसी तऽ हम की टिप्पणी देब? 7-8 मिनट तऽ हमर भूमि हमरा भूमिके बान्हऽमे चलि जाइए, तऽ हम बात की करबै? पुस्तक चर्चा कतऽसँ करबै? राजनीति पर टिप्पणी कतऽसँ करबै? हँ, देखबै तेहन कोनो अहिना ओना एनालिटिक्स देखैत रहै छी हम एकर, तऽ ओहिमे देखबै छै जे सर्च कथी कथीसँ देखेलक, तऽ मैथिली कॉमेडी जे रहै छै सर्च ओहूसँ चौकीबाजीमे पहुँचै छै। तऽ कतेकोके लागैत हेतै जे हम कॉमेडी कऽ रहल छी, लेकिन से नहि। 7-8 मिनटमे हमर बात केनाइ किछु कठिन हइ, जे करै छी से हमरा करऽ दिअ। अहिना छै, चुनौती बनल छै एखनो, संसारके अवस्था गम्भीर। सबगोटे अपन अपन जगहपर अपन अपन किसिमसँ दुआ प्रार्थना जे छै से करी जे युद्धके समाधान जल्दी होइ आ ई महाव्याधिके जे अपन किछु सावधानी अइ तकरा बना कऽ राखी। हमर बात सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। आ खास कऽ कऽ जे प्रतिक्रिया दै छी तिनका प्रति तऽ कृतज्ञता जे एकरा एतेक गम्भीरतासँ लेलियै। प्रणाम, जय जय हो किशोरी जी, सबके कल्याण करथिन किशोरी जी।